भौजी। चलि एलियै दर दियाद ल सकर के बाकर के ल सर। है कोन दर दियाद लध के त एगो अहाँ एते सुंदर भौजी छी आ एगो हमर भैया है। ये अहाँ मिस्टेक से एतऽ पैदा भऽ गेल छी, बुझलियै? मिस्टेक अहाँ के साउथ अफ्रीका में होय के चाही। मुंह कान के लगे छै बकरी के नेरी रहे कारिये कारी तेहनी। दुए त लगै छी त लगै छी त हम अहाँके कुछो कह गेलियै? हमरा पीत से आगि भेल छी। खेला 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 कथी या जुआन भऽ गेलै, नक लागलै। हम खेला कहाँ गेल छली कि घूमऽ गेल छली? कैला जब घूमऽ, घर में कम काम है? कोन काम है? कहीं कोन काम है? जा दैया बकरी चरबा के देते हम ही। त ठीक है, पहले हमरा खाए ला दो त बकरी के चरबा के कि यहाँ के हम सबके चरा दे दू खाली। खाए ला? हम खाए ला। हमरा कोई जा काट के दुआरे के हम खाए ला नहीं बनल। अहाँ ला नहीं है बनल, लेकिन यहाँ ला नहीं। तो केकरा ला बनल है? अपना साई ला। अहाँ कोन कमाई के करेली साह के दुकान के खाए लागी लोग धिपा दो। ओ भाई बा बेकार में अहाँ जोरे बहस कर छी। हम अपने दूगो हाथ से जाय छी काट के खा। जाओ खा लू काट के। काट के नहीं खेते त का देना, हमरा काट के दै छी खाए लागी बस कमौआ है। खाओ काट के अपने। काट लेली। ये अपन के खा लिया। मने मुंह में कंठ गोला भ गेल हवा आय के पेट में दली ना घुस गेल हवा। रो भाई खाए ला बैठू नहीं देलिया चांगली छी। यत्ते यत्ते जे तरकारी ले लिया, यत्ते जे भात ले लिया, आ हमर घर वाला जाइया खेत से त यहाँ के करिया जे खाइत। हो बाबू उ एगो त टूटल आ फूटल कचरी फचरी है। हाँ। आ ओइ में कहै छी सब ला लेली हम। कैला ले लिया? कई बेर खैलिया? भोर में खा के गेल छलियै आ फेर अखनी दुकान में खाइ एलियै, दू टाइम भेल अहाँ के? त दू टाइम भेलै। हां। आ हमर घर वाला जे काम कर गेल है यो कबे ने खैने हवा काम करे वाला आदमी। हे भैया के भूख नहीं लागल त केना खेतै? लाउ थरिया। बेसी बुझै छी भैया के भूख नहीं लागल है। रौदा में काम करे भैया आ भैया के भूख नहीं लागल। आ देखलू भौजी, हम देखियौ। नीमन मुंह से कहै छी थरिया द दू। नहीं देब। नहीं त हम थूरा जे लागब त फिर कोई बचाबू नहीं आए। हमरा हाथ नहीं है ने, हमरा हाथ है कि नहीं है? ए ए ए कथी रे? तू बैठा त पहिने। कथी है? देखो तो ओइ में कईटा कचरी, तू अपने से पहिने देख। एगो कचरी है क्या? एगो कचरी। तरकारी छले कन के देखियो। आइ सस्ता कचरी ल लेने है आ ओइ में होते झोर झार से यहाँ लागी छोड़ दे। कथी के बुझाइ रहो? हो भैया खाए ला लिया और कहाँ कुछ कैलिया आ गाड़ी में से बैठबो नहीं कैलिया ताले थरिया छीन लेलकी। छीन लेलकी। बढ़िया बात बुझाइ तोरा। ला दे थरिया। कह ला दे थरिया। खा भूखा हमर घर वाला कत कहाँ से आयल हब? खोली खोल भाई खोल। वो करा करा दो दलिए ता घोर काम के याबी का काट दे खाए लगे लोग। ये क्या मुक्का देबो बस मुक्के पर रख देबो। चल त कथी तोरा कथी के दे। कहू नहीं आयल नहीं बैठक छी। वो भैया कालम खइयो। दो भाई चल ना। बेसी त तरकारी फेर त कनपट्टा फोड़ देबी हम। सार बेटी कोन दिन नहीं होते त या ई मुंह ने चियारित होते एते दूर में। अहाँके दिमाग हा कि नहि आय? केला अहाँ छा जेना खाली अराइ करने रहै छी? हम कहै छियै घूमा से कथी मिली है? घर में कखन तो रहै है से नहीं 24 घंटा घूमी मने रहै है आ काम काज करते त नहीं होता है आय? कैला काम करते? आ खाही खाई में आबै है, भूखे लगी त आबै है। चुप, भूख लगती ते करते धिया पुता है 4 बेर के खेते काम काज करते। अखिन त वो अखिन त ओकरे खेल कूद के उमेर है। हमर त धिया पुता आय दू दूटा गर्लफ्रेंड रखना भाई धिया पुता। हां जैसे पहले त कनपट्टा फोटा हमरा मुँह सब तोरा। बुझल है हां ओकर बारे में। देखियौ अहाँ अहाँ एते मेहनत करै छी लौट के सटि गेलियै काम करते करते आ अर्जुनवा के कहबै से रे भाई जो कतो काम कर दे बड़े में कुलिया में कथू में त नहीं। कैला हम कही अखनी काम कर एते ने समय करते अपने से काम ओकर। देखी खेलो कूद के उमेर है। हमरा आर के एक समय एहन रहे माय बाबू करै छलै हम आर खाइ छलियै बैस कऽ। तेने अखनी हमरा कमाए वाला बेर हम कमाइ छी अपन हमर भाई खाइ दोसर तऽ नहीं खाए हमरा। भाई खाइ है नहीं भाई के कहियो भौजाई से खाइ लागी नहीं मंगिया गलतियों से। आ देख हम जने छड़ा के हटबो तऽ एराइस देतो मुंह कान फुला देतो तोरा मारते मारते। हमरा तो कथी तोरा नहीं तो तोरा मतार के हमरा बुझे हमरा हाथ गोड़ में कोड़ी फूट गेल ने। अच्छा ठीक है मायने झगड़ा कर कराबे ना तो तू हम मारिए 4 मुका ओकरा तोरो मार तो 10 मुका तू तब बुझिए। कोन माय के लाल हमरा मार ले हमू देखै छियै। ओते तू हमरा पर नहीं कूद हम नहीं बचेबो आ 3 दिन के लागी हम बाहर जाइ छियो। हमर एके गो हाथ अर्जुनवा के लागी काफी है अहाँ याओ नहीं जाओ। वही केहन आदमी मार क लेते समझाबऽ पड़तै ई सार के बेटी हमरा खून करा। देखी तो देखी तो कते लगा देलकै या भोरे बाहर लिए सोहार लिए ककर कहाँ के जनमल सब कुरकुरे चाउ चाउ बिस्कुट खा खा के आ फेंक दै है ये तऽ स्वत। देखी तऽ, देखी तऽ केना केना खा खा के फेंकने है। आइ काल्हि के मौगिए सब है खराब, अनेरे जन्मा जन्मा छोड़ छोड़ दे है, जो दोसर के दूरा पर घिना दिय। लकवा वाली सब, कोढ़ी वाली सब आ ना देखबो ना तऽ हम कथी करै छी, चिन्ह नहि छी सब तरी वाली के जे कथी है हैं? कथी है गन्हा है कुछ जे थूक फेकै छा। हुनका कथी भेलै? कैले थूक फेकला? अ तऽ ओ किया ही कैला मुँह है पच दबर थूकैले। कैला कैला पच दबर थूकेले, हमरे दक थूकेले या? अहाँ जते जब पूछै छी कि नहि तऽ कहि दै छी हमरा कारी आदमी दक थूक फेकाइए जाइ छै। हमरा घर में एगो कारी है आ एगो यहाँ कारी छी तऽ ये अपना एते सुनर की छ कहाँ दून जे अपना मुंह पर नहीं थूक फेकाय है, जे लोग के देख के थूक फेकै छा। ओकरा देखियौ ने, मुँह के कलर मिलाउ तऽ। कैले मिलाउ? हम जहिने छी ना बड़ सुंदर छी, तोरा नहीं त नहीं छी बिजकाठी। हम थूक फेकबे केल तऽ अहाँ के केला? अपन मुंह बंद करके राख तऽ थूक पारैया, नहीं त एके थप्पड़ मारबो न चाहिए देबो। के मार गे? हमरा मारि के सतिल आय थूक कर फेक। तो जाय तू हमरा मारबी गे? है तऽ हम थूक फेकते चल के भोजा के ना करे ये बौआ, हमरा देख के थूक फेकलक यार, बोलू कारी लोग से नफरत है। हाय त सुनर की है? हाय तऽ हाय। जेना ई रूस के रहे तेनाहिते कारी आदमी देख के हेट है। लकवा फुट्टा, रूस के नहीं छी तऽ कथी अफ्रीका के छी? तोरा सब संसार आय अफ्रीका से आयल छी। देखू देखू, मुंह सम्हार के बाजू। है देखो देखो, कथी कर छी इहन में थू थू मगिया आ चलो मन जबर से ये लग बरमन बस है देख भिड़िए तो देना। कथी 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 दोसर के दुहार बाप के झगड़ा करे लागल, सब चुन्ना नहीं उड़ा देली सब भेल। जाके थुथुर मगिया, थुथुर मगी। दुहार पर चढ़ के झगड़ा करे ले। हमरा देख के थूक फेंक देलकै या बोलू, हमरा हमर देवर से घिन लगैया, हम देख के घिन सब लगैया। नहीं छी, खाइ छी एते कर। हम कैले मारि करू? बजैत रहे बाबू, ताहि खातिर नहि हम झगड़ा करे चाहै छी। एहन बसल रहते तऽ आब जे कहूँ या तऽ हल्ला कर लेब हमरा। होतै। ओकरा जरे झगड़ा नहीं करब, हल्ला आब कर हेबे लेब। नहि करतै, उतने मारि मे सुधैरे गेलै। सार मैच है आ तब भोज बेर में कुम्हर रोपा जाई। सार सब एते लेट से मैच करती, अन्हार में गेंद हेरेती कि नहीं हेरेते? हर दिन पता लगा गेलै। कैला भोकरी छी? पुट्टा, तू हमरा नहीं बजा। ई कथी भेल? सब ग्रुप बना बना के हमरा पीटे। पीटे? हमर मुंह कनका जोर है तो कथी जमन से को तबिया देता है। मारलक कोई तऽ मारत नहीं, नहीं तऽ मुँहे अब ओहन मारि खाय वाला। हमरा घर में लागल छै कि नहीं, वो दीपकवा के दरगाह दीदी ऐसी तो तबिया दे लगा कहता। तू सार दीपकबा मारलक? पिट्टी पर सीधे गद गदा दे लगा हमरा। बिना सेती में तऽ कोई केकरो नहीं मारी है। कोई पुट्टा तो हमर बोलिए बोले हम कथी करिए, वही लागी हमरा सीधे मार पटल का। तू बोले ना ना कबे। तऽ उहे तऽ कहै छी, इहे मुँह पान खियबी है आ इहे मुँह लातो जूता खियबी है। खुश हो जा कोई पुट्टा, बहुत खुश, कोई बात नहीं, हमरा घर में आइते तो बदला सदा लेबै। हम खुश नहीं छी, हम दुखे छी कि सारू दीपकबा एतबे कैला मारलक? मारी तऽ टांग चाहे हाथ जे तो रे बदल कसला, तू हमरा को के काला दीते ताना तोड़ दीते दा। एहन बोली रह तऽ चारू कतन मारि खा लेब, कतू अहाँके थुरि थारि के मारि के फेंक देत। आ तहू में जाइ छी हम दीपक भैया के कहि दिया कि मारला है तऽ ओकरा निमन से कैला नहीं मारला है। आब जैतो तऽ सार बेटी के अधमरू कऽ दिहा नीक से। हमर अपन तोरे के करीबा देवर, तोरे जे तू हमर लोग के देवर जैते फाड़ बांध के मारे लागी, हमरा भौजाई के कैला एना कह देले? हाँ, एके तरफ से। जोर पे नहीं हो एकरा, हमरा बिना जदी के मार पट लगा। ओ दीपक भैया, भैया दीपक, एने आबे ना, हम छी अर्जुन। ए अर्जुन भाई, कथी भेलो? अरे खरबा ना कहलियो गा। कथी? हमरा भौजाई के कहाँ दुनू मारलो गबड मार। मुँहे पर बसल ओकर। हाँ। बुझलही? हाँ। कतनो कहै छियै तैयो कहै हमरे रेटे करे है के, ओहि दुआरे पीठ लहरि गेल गे के कहाँ बेसी मारलियै दू चारिए मुक्का मारलियै भागि गेलियै। कैला मारि देल होगा? आब देखी तू कारी छी, हाँ। हमर भौजी कारी है। हाँ। तो ओकरा कारी देख कऽ कहाँ नफरत थूक फेंक देलकै ओकरा मुंह पर। हाँ। ई बढ़िया बात बुझाय है? थूक फेंक देलको? हाँ। हाँ। ए आ थूक। ई गद गेली तू रे भौजाई के सिखलेगा? थूक फेंकायल हो तऽ हमहूँ फेंक देलियो, हमरा मार हो तऽ कनिका। तू कोने बात चौला छी रे? ए मार दे ओकरा, ओकरा मार देला। आ देख। ओ छोड़, ओ तू छोड़ला। ये छोड़ो ना ये। ले तो तोरा भीतर हमरा कथी होते? तोरा भीतर हमरा कथी होते? तोरा जिया पछाड़। माँ गे यार यार। जिया जिया पछाड़। ये माँ गे, माँ गे, बहुत बुझाइ बुझाइ मार देते, रुको। जिया। बुझा कोनी छी हम कथी भेलै? देखी त आब कथी के नाम उठ गेलै, आइ काल्हि मारपीट कर छै। चलू ना। या रूपचंद ये या कत छै ने आउ ने ये के माँ के माँ। कथी भेलै? नहीं है ई घर। ये लवली कनिया ये ये दीपका नहीं हवा तकरा जोरे अर्जुन बहुत झगड़ा करी हवा, ये मार पिटा पिटी करी हवा। मार दे। हां यार जो दीपका जोरे? हां ये। जमा ये बदल खसवा कत कत। ये ओतै चल ना हमरा घर लाइए सर। हाय हाय, कैल मार पीट कथी भेलै ये? हमरा पेट में जे मारला तऽ हम फिर जे हम सार तू हमरा भौजी के ई ई ई सार हमरा भौजी के मारा। मार लियो। कहि ना कहि ना फिरे ले। खून हो जे में खून हो, खून हो सर अखन समझा लाई थूक नहीं फेंकतो। भाई तोर बाव के लगा लियो दूरा हो रोड। सुहर दे मुँह कह दै छियो। छोड़ दे मैं कहेली, छोड़ दे मैं कहेली का हो जाए के समझो हो जाए के। टांग हाथ तोड़ देबो। टांग हाथ तोड़ देबै। हाँ। आई माँ कसम आई भोज देबै। क्या सा वो एक रात के चाकू लगाना नहीं दे। क्या ना साथ या ना। ये चल निकाला जो बाद में झगड़ा ना नहीं तो फूर देबो। आंटी बौआ ये ओकरा के छड़ा चुटला झगड़ा कर लेलिए। ए, हम गेलिए झगड़ा करे लेकिन उ एले झगड़ा ओकर करे ले। भौजाई के कारण से ओते होय है, ओकर भौजाई के कारण से। त कते टाके मर्दावा जोरे झगड़ा करी देखी त। ऊ फुनका है धान भौजाई के पक्ष ले आ, भौजाई दिए रोटी ने मानी। जय हो खका आज ल कहो बाहु ई सुना के एकरा सुन के खून हे जाओ वहां से के उधिया जाओ, जाओ घर जाओ। ये हमरे एतबा के जी उड़ गेल, हम कहे सुखले में हमर प्राण चल जेते। हम नहीं जेते प्राण, जाओ पानी पी लेब जाओ। ये जेबे कर छै ये गई माँ गे, दुनू त 20 20 के दिया के झगड़ा करला कति एकरा सुन के आगि लागले देह में बजार खसुआ सब के। अरे बा घर लगा के सब कत गेल है? अरे अर्जुन चारो गेल हमर मौगियो। अरे भाई ए कत गेल चली गए? गेट गेट खोल जल्दी। कथी में रे कैला घामे पसीना तरतराल छे? ये उ दीपकवा हमरा मार लग, हमर देव गेल छल ओकरा पीटल लागी पीटल के खून से दीपक के त झगड़ा छोड़बा गेल छलिए। कैला झगड़ा के लिए से? झगड़ा हां। हम जाइ छलिए त सतरी वाली करिया खा छल थूक फेंक देल त हमरे त थूक फेंक दम हां कारी आदमी सब हे त हां बा। हियट हो तो हियट त कारी आदमी है गोर आदमी तोरा देखो थूक फेंक दिए। ओहे के तुम गेल छले मारा यहन मार मार के दीपकवा के चढ़ गेल छले देह। हां ना हो भैया थूक खेकार फेंक देल के हम ओहि नहीं गेल छली मार कर, हम है लागी ओहि सार दीपकवा के गेलिए मार कि जब ई मौगी बा के थूक फेंकलकै त मौगी मौगी फरियतै, उ सार मर्दावा भ के हाथ केला उठेल के भौजी पर। शाबाश से त काम तू बढ़िया केलक। हां हां करे छी आ एकरे जे तू गरिया बितराइ छी लिए हाय अखनी हम नहीं चलू घर पर काम एलो कि नहीं उ है। अलिए कि नहीं त पीत खीस में गाड़ी पर दे छलिए, आब हमरा जरूर की कोनो बात नहीं कहबै, हमरा जरूरी पड़े त उहे गाड़ी पर से अबै है। आइ जे दीपक के नहीं मारतै त हम भरि रात कनती अहाँ के आस में रहती, लेकिन जाके मार कर लिया त दिल के शांत मिलल। हां त एकटा बात दिमाग में धले मौगी, अपने अपन के काम दे, दोसर कोई दे तो नहीं काम आई जाओ, बुझले ना? दोसर के बात पर उड़िए नहीं। अरे छेरा, तू है एकरा बात में बेसी नहीं चली है। ई हरदम तो झगड़ा लगा के मार खिया तो कतू, बुझले ने? केहन बात बजै हिसाब से छै। चली है। देखो त उ सब तारी बाली के देख के केना कहाँ दुन थूक फेंक देलकी है। हो भले ही एकरा मुंह में कुछ पड़ गेले त आदमी ले थूक फेंकते त उ बुझते हमरे पर फेंकी ना हो। रौ, ई कहै छु ने, ओहि द्वारा कहलियो सतर्क भऽ कऽ कनि हिसाब से दिमाग लगा कऽ हमरा पूछि कऽ कोनो चीज करिहे, एकरा बात पर नहीं उड़िहे तू। चल। ठीक है, गेट खोल, गेट खोल, नहाओ अब। खून करवा दे सबके।